नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। जनकपुर धाम में 5 दलीय सत्ताधारी गठबंधनक शीर्ष नेता सब गठबंधन जीतही पड़बाक तर्क। दियाबती शुरू भेल संगे काठमांडू लगायत देश भर के बाजार में सामान खरीद करे वाला उपभोक्ता सबके भीड़। किछु नेता सब निर्वाचन में टिकट नहीं पौने में कानव के कोनो आवश्यकता नहीं रहल नेकपा एमाले अध्यक्ष ओली के कथन। प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभाक समानुपातिक सांसद पद अपन पार्टी मात्र नहीं बेचने राप्रपाक अध्यक्ष लिंगदेन के दावी। आ मकवानपुर में ट्रक ऑटो के ठक्कर देला से एक गोटे के मृत्यु, 3 गोटे घायल। आप समाचार विस्तार से। जनकपुर धाम में 5 दलीय सत्ताधारी गठबंधन के शीर्ष नेता सब गठबंधन जीतही पड़बाक अन्यथा गठबंधनकारी संपूर्ण घटक दल के अस्तित्व समाप्त होबाक धारणा रखलेन। देश संविधान आ एखन धरि के उपलब्धि बचाव गठबंधन जीतही पड़बाक हुनका सबके तर्क छलनि। प्रदेश 1 से मध्य प्रदेश के राजधानी जनकपुर धाम हेलीकॉप्टर चढ़ि कऽ प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा नागरिकता पाबऽ के लेल समेत गठबंधन जीत पड़बाक धारणा रखलनि। ओ सब प्रदेश 1 से सीधा मध्य प्रदेश के राजधानी जनकपुर धाम हेलीकॉप्टर चढ़ि कऽ आयल छलनि। 5-7 मिनट मात्रे बजने कांग्रेस सभापति समेत रहल देउवा नागरिकता विधेयक के विषय में बेसी बजने छलनि आ मधेश विरोधी शक्ति के पहचान कर आग्रह केने छलनि। त्यही भनेर हामीले चाहिँ पास गरेको यसपालि पास गर्दाखेरि सर्वसम्मति जस्तै नै पास भयो, सबैले पास गरे। अचानक चाहिँ यो त्यसलाई चाहिँ राष्ट्रपतिले मान्नुभयो। दोस्रोपल्ट पास गर्यो, फेरि मान्नुभयो। त्यसै कारण अहिलेको चुनावमा पनि स्वच्छ चुनाव हुनुपर्छ। हामी गलत हो भन्नु पऱ्यो। होइन भने अहिलेको गठबन्धन जो छ त्यो गठबन्धनलाई जिताएर जवाब दिनु पऱ्यो। वाम लोकतांत्रिक गठबंधनक दोसर घटक दल नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड गठबंधन नहीं जितलक त आबद्ध संपूर्ण दल के विजोग होबाक कहैत एम्हर उम्हर नहीं देख कऽ गठबंधन के उम्मीदवार सब जिताब आग्रह कयलनि। धरती भाँचियो भनेर सोच्नुपर्ने केही आवश्यकता छैन। धरती भाँचिने र आकाश भस्किने त्यति बेला मात्रै हुन्छ जति बेला गठबन्धन चुनाव हार्छ र प्रतिक्रियावादी र प्रतिक्रान्तिकारी प्रतिगामीले जिते भने मात्रै तपाईँ हाम्रो सबैको हालत बडो नराम्रो हुन्छ। त्यसकारण अहिले अरू सबै कुरा बिर्सिएर हामीले एकता र सहकार्यमै जानुपर्दछ। गठबंधन जितलक त काल्हिखन राजदूत राष्ट्रिय सभा सदस्य सहितक बहुतेक राजनीतिक लाभ लेबऽ के अवसर बाँकी रहत आ नहि जितलक त संपूर्ण दल के अस्तित्व समाप्त होबाक कहितो टिकट नहि पैली कहि कऽ दुख नहि मनाबऽ, सोच विचार नहि करऽ ओ आग्रह कयलनि अछि। सर्लाही 2 सहितक क्षेत्र सबमे गठबंधन भितरे समेत दोसर उम्मीदवार सब समेत रहल ठाममे काल्हि धरि बैस कऽ एकटा के आधिकारिक बतबैत दोसर नहि मानलक त सीधा कार्रवाई करबाक निर्णय लेबऽ लागल ओ बतौने छलनि। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीक अध्यक्ष माधव कुमार नेपाल मधेश आ मधेसी के मात्र नहि भऽ गणतंत्र, धर्मनिरपेक्षता आ संघीयता के समेत विरोधी रहल केपी ओली पाछू नहि लागऽ मधेसी जनता के आग्रह कयलनि। अत्यन्तै अन्धकारमय भएको छ। संवेदनशीलता तराईको समस्याप्रति, मधेसका युवाहरूको समस्याप्रति असंवेदनशील पार्टी कुनै छ भने, व्यवस्था गर्ने कुनै पार्टी छ भने त्यो नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले हो, जसको नेता केपी ओली हुन्। त्यसो हुनाले उनीहरूको कुनै पनि भ्रममा नपर्नुहोस्। लोसपा नेपालक वरिष्ठ नेता शरद सिंह भण्डारी गत स्थानीय तह के निर्वाचन के नतीजा के नई सोच विचार कऽ आगामी चुनाव में तीत मीठ बात सब बिसरि कऽ सत्ताधारी गठबंधन के जिताब आ लोकतंत्र बचाब आग्रह कयने छलनि। भर्खर हाम्रो जिल्ला स्थानीय निकायको निर्वाचन सम्पन्न भएको छ। केही चिन्ता मिठा तिक्तताहरू हाम्रो बिचमा चाहिँ त्यहाँ उम्मेदवारको बिचमा भएको पनि छ। तर मलाई के लाग्छ भने एउटा बृहत एउटा ठुलो चाहिँ उद्देश्यको निम्ति हिँडेको बाटोमा चाहिँ सानातिना कुराहरूलाई हामीले बिर्सिनु पर्छ। र यो कुरा चाहिँ नि मलाई विश्वास छ कि आज गठबन्धनका जति पनि गठबन्धनका उम्मेदवारहरू छन्, आज ती गठबन्धनका उम्मेदवारहरू हाम्रा साझा उम्मेदवारहरू छन्। गठबंधन के कार्यदल के संयोजक रामचंद्र पौडेल मधेश में केपी ओली आ एमाले जीत लागल जेहन दृश्य सब देख में आबि रहल बात मधेश आ मधेसी के अहित में रहल बतौने छलनि। एमाले के चरित्र बुझ ओ आग्रह केने छलनि। पाएका अधिकारको रक्षा गरौँ, नपुगेको कुराको सुधार गरौँ। हामीले त्यो कुरामा पक्का हुनुपर्छ। तर यहाँ सुधार गर्ने नाउँमा संविधानलाई नै फाल्नेहरूको षड्यन्त्रको खेलमा हामी फस्नु हुँदैन। हामीहरू सावधान रहनुपर्छ। यहाँ वास्तवमा भन्ने हो भनेदेखि यो व्यवस्था ठुलो षड्यन्त्र भइरहेको छ। त्यो षड्यन्त्र हामीले बुझेका छौँ। त्यो षड्यन्त्र बुझेर नै ओलीको विरुद्ध आवाज हामीले कहिलेदेखि उठाएको हो। कार्यक्रम में आसन ग्रहण के क्रम में नेपाल समाजवादी पार्टी के सह अध्यक्ष महेंद्र राय यादव के मंच भरि गेला के बाद आसन ग्रहण करौला के बाद ओ मंच बहिष्कार क के सहभागी में बैसल छलनि। हुनका बजाओल गेल छल मुदा ओ नहि गेलनि। हुनका प्रचण्ड सहितक नेता सब संबोधन करऽ के क्रम में दुख नहि मानऽ आ मुख्य मिशन पूरा करऽ आग्रह केने छलनि। कार्यक्रम में कांग्रेसक नेता विमलेन्द्र निधि, आनंद प्रसाद ढुंगाना सहितक सब संबोधन केने छलनि। तऽ कार्यक्रम के व्यवस्थापक कहल गेल कांग्रेस मध्य प्रदेश समिति के अध्यक्ष कृष्ण प्रसाद यादव अध्यक्षता केने छलनि। कार्यक्रम में मध्य प्रदेश के एक आध वाहेक गठबंधन के आधिकारिक आ बागी उम्मीदवार सबके समेत उपस्थिति देखल गेल छल। नेपाली सभक महान पाबनि शुभ दीपावली शुरू भेल संगे काठमाडौँ लगायत देशभरि के बाजार में एखन दियाबत्ती के सामान किनय वाला सबके भीड़भाड़ बढ़ैत जा रहल अछि। दीपावली लगचियायल संगे दीपावली शुरू भेल संगे काठमाडौँ उपत्यका के मुख्य व्यापारिक क्षेत्र सब में सामान खरीद करय वाला उपभोक्ता सबके भीड़भाड़ देखल गेल अछि। काठमाडौँ के असन, इंद्रचौक, नया सड़क, भोटाहिटी लगायतक क्षेत्र सब में सर्वसाधारण के चाप उल्लेख्य देखल गेल अछि। काठमाडौँ के भित्री शहर के गली समय समेत खाय वाला मसल्ला के आकर्षक पैकेट सब सजाओल गेल अछि। मखमली आ सयपत्री फूल से राजधानी के बाजार सजाओल गेल देखल गेल अछि। बाजार घूमऽ जाय वाला सब समेत दीपावली के रमझम से आकर्षित बनाओल गेल देखैत अछि। दीपावली में प्रयोग होबयवला सर सामान सब मध्ये बिजुली बत्ती सब, तामा आ पीतल के भाड़ा, दिया, प्लास्टिक के माला सब, सप्तरंगी टीका लगायत तक सामग्री सब एखन बाजार में जतऽ ततऽ देखल जाइत अछि। विशेष कऽ दीपावली में आवश्यक पड़यवला सामान किनमेल कर आदमी सब असन, भोटाहिटी, इंद्रचौक, न्यू रोड लगायतक ठाम सब में पहुँचैत अछि आ ओहि क्षेत्र में भीड़भाड़ लगैत अछि। लक्ष्मी पूजा के लेल आवश्यक पड़यवला माटि के फाला, बत्ती, सप्तरंगी टीका, कपड़ा, ढाका टोपी, अन्य सामग्री सब किनमेल करयवला सब के चहल पहल बाजार में देखऽ में अबैत अछि। तहिना भाई टीका के लेल आवश्यक पड़यवला शगुन सबके समेत किनमेल करयवला सबके भीड़ अछि। उ क्षेत्र लगायत उपत्यका के अन्य क्षेत्र आ देशभरि के बाजार सब में समेत दीपावली में आवश्यक पड़यवला सामान किनमेल करयवला सबके भीड़ लागल अछि तऽ चहल पहल शुरू भेल अछि। आइ से विधिवत रूप में यमपञ्चक शुरू भऽ गेल अछि। आइ धनतेरस पाबनि समेत मनाओल जा रहल अछि। काल्हि साँझ धरि धनतेरस मनाओल जायत। सोन चांदी सोना चांदी के सामग्री सबके पूजा कऽ कऽ धनतेरस मनाओल जाइत अछि। आइ साँझ में यमदीप दान शुरू करबाक आ काल्हिखन से क्रमशः काग तिहार, कुकुर तिहार, लक्ष्मी पूजा, गाय पूजा आ भाई टीका मनेबाक प्रचलन अछि। आगामी अगहन 4 गते होबय जा रहल प्रतिनिधि सभा प्रदेश सभा सदस्य निर्वाचन के लेल एखन धरि 60 जिला में समानुपातिक निर्वाचन प्रणाली दिस के मतपत्र ढुवानी भऽ चुकल अछि। निर्वाचन आयोग के अनुसार दीपावली से आगू थप 6 जिला के मतपत्र ढुवानी कयल जायत। बाकी रहल मनांग, मुस्तांग, अछाम, बाजुरा, कालीकोट, मुगु, हुमला, जुमला आ डोल्पा के मतपत्र दीपावली के बाद ढुवानी कयल जायत। एखन धरि पहिल होबयवला निर्वाचित होबयवला प्रणाली दिस कुल 1,51,24,000 मतपत्र छपाई सम्पन्न भेल अछि, जाहि मध्य प्रदेश के लेल 75,25,000 आ प्रतिनिधि सभा दिस 75,99,000 मतपत्र रहल अछि। एखन धरि प्रतिनिधि सभा दिस सल्यान, डोल्पा, मुगु, जुमला, कालीकोट, हुमला, जाजरकोट, दैलेख, रुकुम पश्चिम, सुर्खेत, बाजुरा, बझाङ, डोटी, दार्चुला, बैतडी, डडेलधुरा, अछाम, कैलाली, कञ्चनपुर, रोल्पा, प्युठान, दाङ, रुकुम पूर्व, अर्घाखाँची, गुल्मी, बर्दिया, नवलपरासी पश्चिम लगायतक जिला सबके मतपत्र छपाई सम्पन्न भेल आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल जानकारी देलनि। मतपत्र के पृष्ठभूमि रंग उज्जर रहल अछि। समानुपातिक निर्वाचन प्रणाली दिस उज्जर पृष्ठभूमि के कागज में निर्वाचन चिन्ह अन्य विवरण के लेल कारी रंग प्रयोग कयल गेल अछि त पहिल होबयवला निर्वाचित होबयवला प्रणाली दिस उज्जर पृष्ठभूमि के कागज में निर्वाचन चिन्ह अन्य विवरण के रंग लाल मसी के रहल अछि। नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य बल बहादुर केसी आगामी चुनाव जीतही के लेल अपना लेल पहिल महत्वपूर्ण बात भेल धारणा रखलेने अछि। शनिदिन काठमाडौँ में आयोजित जिला समन्वय समिति आयोजना केने कार्यक्रम के संबोधन करैत ओ काठमाडौँवासी सोलुखुम्बु के मतदाता सबके चुनाव आगुए आगामी चुनाव में भोट खसाब पठा देब काठमाडौँ स्थित पार्टी समन्वय समिति के निर्देशन देलनि अछि। ओ मतदाता के जिला पठौला पर अन्य पार्टी के आदमी सब समेत वही हुल में मिल जेबाक संभावना रहल कहैत सचेत होबा आग्रह कयलनि। ओ नामे किटान कऽ कऽ नेकपा एमाले के कार्यकर्ता सब समेत गठबंधन के हुल में मिल कऽ अपना सब पठौने सवारी साधन से जिला जाय सकबाक आरोप लगौने छलनि। ओ स्वयं 6 बेर निर्वाचन लड़ि चुकल अनुभव के आधार में विगत में समेत एहन गतिविधि भेल कहैत एहि वर्ष गठबंधन भेल कारण एकटा और दोसर के नई चिन्ह के नाम में गठबंधन के सवारी साधन सब प्रयोग कऽ कऽ नेकपा एमाले के मतदाता सब समेत जिला पुग सकबाक सचेत करौने छलनि। चिन्तक मतदातालाई हरेक गाउँका सम्पर्क समितिका अध्यक्षलाई समन्वय गरी मङ्सिर 4 गते भन्दा अगाडि भोट हाल्नका लागि यहाँबाट तपाईहरुले पठाइदिनु। ओ एमाले उम्मेदवार राई सिंहदरबार कतै छ कैक सोधबला पूछबला स्थिति रहल धारणा रखने छ। ओ एमाले उम्मेदवार राई अपने बल बहादुर केसी संग कतक जीतब कहि क ओहिना हल्ला कर रहल आरोप लगौने छलनि। 1 नम्बर प्रदेशको नामसम्म राख्न सकेन, नाउँसम्म राख्न सकेनन्। दुध मुख्यमन्त्री भए। नेता केसी गठबंधन देश जनता संविधान के फायदा होवाला काम करबाक दावी केलनि। गठबंधन के 5 दल मिलला पर समेत नेकपा एमाले जीतल गेल त गठबंधन के कोनो दल के समेत अस्तित्व नहि रहबाक हुनक कहब छलनि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली किछु नेता सब चुनाव में टिकट नहि पौने में कान पड़यवला आवश्यकता नहि रहल बतौलनि अछि। भीमरावला घनश्याम भूषाल प्रति संकेत करैत अध्यक्ष ओली अवसरे अवसर पौने सब सब दिन टिकट पाबऽ पड़त कहि कऽ प्रश्न समेत केने छलनि। शनिदिन पार्टी जिला कमिटी ललितपुर पाटन में आयोजना के एकटा कार्यक्रम में बजैतो पार्टी के पक्ष में एक शब्द समेत नहीं बाजऽवला सबके टिकट नहीं दऽ कऽ उ अवसर दोसर के देने स्पष्टीकरण समेत ओ देने छलनि। ओली 2048 साल से पद ओहदा आ सुविधा भोग कर रहल सब एकाध सबके समेत आब दोसर के समेत अवसर देबऽ पड़बाक भेलासँ हुनका सबके फेरसँ टिकट नहि पाबऽ के स्वाभाविक भेल कहैत तकरा बाद ओहि बात के पाछू नहि लागऽ समेत समूचा पार्टी पंक्ति के आग्रह केने छलनि। अध्यक्ष ओली आगामी दिन में योग्यता क्षमता योगदान के आधार में हरेक के अवसर देबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। व्यक्तिले किन पाएन दुईजना मान्छेका लागि, फलानुले किन पाएन, फलानुले किन पाएन। अनि काशीनाथ जस्तो अरूले त हिजो अस्तिसम्म भन्नुहोस् न यो कति 3 गतेसम्म, कहिले असोज 3 गतेसम्म, असोज 2-3 गतेसम्म सांसद रहिरहेका मान्छेले 48 सालदेखि सांसद भएका छन् भएका छन् भएका छन्। पद सुविधा ओहदा उप प्रधानमन्त्री पनि तिनीले खाएका छन्, गृहमन्त्री, रक्षा मन्त्री, भौतिक पूर्वाधार मन्त्री, अर्को मन्त्री, सञ्चार। अध्यक्ष ओली अगहन 4 गते के निर्वाचन बाद अपन पार्टी नेतृत्व के मजबूत सरकार बनाबऽ के लेल योगदान कर सबके के आह्वान केने छलनि। खास गरी मङ्सिर 4 गतेको निर्वाचनबाट जनादेश मार्फत बलियो देशलाई स्थिरता दिन सक्ने खालको मजबुत सरकार, देशको विकासलाई अगाडि बढाउन सक्ने खालको, देशमा सुशासन दिन सक्ने खालको स्थिर सरकार, यसको व्यवस्था हामी मङ्सिर 4 गतिको निर्वाचनबाट गर्दैछौँ। यसकारण म सम्पूर्ण दाजुभाइ दिदीबहिनीहरूलाई अघि उहाँले भन्नुभयो जस्तै यो निर्वाचन एउटा साधारण आवधिक निर्वाचन मात्रै होइन, यो निर्वाचन वास्तवमा एउटा असाधारण निर्णय गर्नुपर्ने, देशको निर्णय गर्नुपर्ने, देश जित्ने कि हार्ने भन्ने कुराको टुङ्गो लाग्ने निर्वाचन। अध्यक्ष ओली परमादेशी सरकार बनैबाक गंभीर गलती विगत में कयल गेल रहितो आब न्यायालय ओहन किसिम के गलती नहीं करो ओहि पक्ष में अपन पार्टी रहल बतौने छलनि। अर्थविद डाक्टर स्वर्णिम वाग्ले नेकपा एमाले अपना के पार्टी से अगहन 4 गते होबला प्रतिनिधि सभा चुनाव में उम्मीदवारी देवा आग्रह कयने बतौलनि अछि। अर्थविद वाग्ले नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली अपना काठमाडौँ क्षेत्र नंबर 7 से प्रतिनिधि सभा में चुनाव लड़ आग्रह कयने बतौलनि अछि। शनिदिन काठमाडौँ में आयोजित युवा संघ के छलफल कार्यक्रम में ओ नेकपा एमाले सहित रवि लामिछाने नेतृत्वक राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी समेत अपना चुनाव लड़ आग्रह कयने बतौलनि। ओ कोनो पार्टी से टिकट नहीं देलक कहिते में स्वयं सक्रिय रहल पार्टी के त्याग कऽ दोसर पार्टी से चुनाव लड़नाइ राजनीतिक परिपक्वता नहीं भेल कारण स्वयं आगामी 5 वर्ष धरि युवा समक्ष सक्रिय रहबाक बतौलनि अछि। ओ युवा सब संग घुलमिल होबयवला कार्यक्रम अपना सब शनि दिन से काठमाडौँ क्षेत्र नंबर 4 से शुरू केने कहैत ई कार्यक्रम देशभरि आयोजना करबाक अपन योजना रहल बतौने छलनि। यही फ्रेमवर्कभित्रै म सक्रिय हुन्छु भन्ने चाहिँ निर्णय गरेर अहिले चाहिँ तत्कालमा अलिकति जनमत बनाउने, युवाहरूसँग इन्टरेक्ट गर्ने, नयाँ मतदाताहरूसँग इन्टरेक्ट गर्ने र यो क्रमलाई काठमाडौँ 4बाट सुरु गरेर आज विधिवत देशव्यापी रूपमै यो एउटा कन्भर्सेसन चाहिँ म लान्छु र एउटा सुशिक्षित डेमोक्रेसीमा इन्फर्म भोटर्सहरूको जुन चाहिँ एउटा necessary but not sufficient condition हो, त्यो क्रममा चाहिँ अब देशव्यापी दौडा गर्ने पूर्वदेखि पश्चिमसम्म र निर्वाचनपछि जुन अर्थविद वाग्ले अपन 3 पुस्ता समेत नेपाली कांग्रेस भेलासँ अन्य पार्टी में जाकर चुनाव लड़ सहज नहीं थकल गेल धारणा रखने छलनि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी राप्रपाक अध्यक्ष राजेंद्र लिंगदेल प्रतिनिधि सभा प्रदेश सभा के समानुपातिक सांसद पद अपन पार्टी मात्र नहीं बेचने दावी केला अछि। अध्यक्ष लिंगदेल ओहि पद के लेल केकरो नातेदार आ नजदीक वा दूर के आदमी कहि कऽ अपना सब चयन नहीं केने जिकिर केने छलनि। दीपावली सहित के पावनि तिहार के अवसर पारि कऽ शनिदिन पार्टी काठमाडौँ में आयोजना केने एकटा कार्यक्रम में बजैत कोनो नातेदार के ओना कऽ नहीं राखल गेल आ राखल गेल अछि तऽ सभे के प्रोफाइल पलटा कऽ देख समेत पार्टीक नेता कार्यकर्ता सबके सचेत करौने छलनि। अध्यक्ष लिंगदेल सब केओ के संतुलन मिला के समानुपातिक दिश के उम्मीदवार समावेश कयल गेल उल्लेख करैत सबके न्याय कऽ जाय अपन पार्टी मात्र सक्षम रहल धारणा रखलनि। ओ एकटा पद एकटा व्यक्ति पाबयवला भेलासँ दोसर व्यक्ति पाबयवला अवस्था नहि रहल, बाध्यात्मक अवस्था एखनो रहल उल्लेख करैत ओकरा सबके समेत बेर अयबाक आश्वासन देने अछि। अध्यक्ष लिंगदेल आगामी चुनाव में अपन पार्टी के विजय होबय केओ रोक नहीं सकबाक उल्लेख करैत हिंता बोध से ऊपर उठि कऽ चुनाव के प्रचार में जुटऽ समेत पार्टी के नेता कार्यकर्ता सबके निर्देशन देने छलनि। कसको नाम लेखियो लेखिएन यो तपसिलको कुरामा अल्झेको देख्छु, अनुहार अँध्यारो लगाएको देख्छु कसै कसैलाई। हिजो अस्तिको कुरा सम्झिनुहोस्, अघिल्लो मङ्सिर 10-11 महिना अगाडिको कुरा सम्झिनुहोस्। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीले चुनाव जित्ने कुरा होइन, राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टीको मान्छेले मर्दाखेरि मलामी नपाइने जस्तो अवस्था थियो, झन्डा उडाउने मान्छे नपाइएला जस्तो थियो। तपाईँले सांसदको कल्पना गर्नुभएको थियो? देशको पहिलो पार्टी हुन्छु, मुख्य पार्टी हुन्छु भनेर दाबी गर्ने त्यस्तो कुनै कल्पना गर्नुभएको थियो? आज एउटा नयाँ परिस्थिति बनेको छ। कार्यक्रम में राप्रपाक पूर्व अध्यक्ष पशुपति शमशेर राणा आगामी चुनाव के बाद अपन पार्टी नमहर दल सबके देश के दुर्भाग्य दिस लजाय के लेल नहीं देबाक बतौलनि। ओहि के लेल राप्रपाक नेता सब एकताबद्ध भऽ कऽ चुनाव में विजयी होबय जोकर प्रचार अभियान के तीव्रता देबऽ ओ आग्रह केने छलनि। कम्युनिस्टले भ्रष्टाचार गरेर बिगार्न अब पाउँदैन, अब हामी त्यहाँ बसेर खबरदार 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 भन्छौँ। यिनीहरूलाई बन्देज पारी साङ्लो लगाइकन हामीहरू अगाडि बढौँ। काठमाडौँ क्षेत्र नम्बर 1 सँ प्रतिनिधि सभा सदस्य के उम्मेदवार समेत रहल राप्रपाक वरिष्ठ उपाध्यक्ष रविन्द्र मिश्र पार्टी के शीर्ष नेता सबके सचियाव समेत कांग्रेस एमाले के कार्यकर्ता सब अपन पार्टी के आगामी चुनाव में विजय कराव प्रभाग जिकिर केने छलनि। पार्टी नसुध्रिकन नेपालको राजनीति सुध्रिँदैन। अब त्यो सुधार्नको लागि मैले अघि जुन विकल्प भने हलो चाहिँ यो पटकको विकल्प हो। किन भने भने यहाँ कैयौँ काङ्ग्रेस र एमालेमा पनि आस्था राख्ने साथीहरू हुनुहुन्छ भने म यहाँहरूलाई निवेदन गर्न चाहन्छु, वरिष्ठ उपाध्यक्ष मिश्र जनता के जीवन परिवर्तन कर सकबाक पार्टी में कांग्रेस एमाले के कार्यकर्ता बैस नहीं मिलबाक समेत बेर बेर दोहोरौने छलनि। मकवानपुर में ट्रक ऑटो के ठक्कर देलासँ एक गोटे के मृत्यु भेल अछि, 3 गोटे घायल भेल छनि। मकवानपुर के बागमती गाउँपालिका 5 के झुरझुरे सँ फापरवारी दिस जा रहल ना 1 ह 58 55 नंबर के ऑटो आ विपरीत दिशा सँ आबि रहल बागमती प्रदेश 03 1 0 0 1 क 413 नंबर के ट्रक ठोकरला एक गोटे के मृत्यु भेल अछि। बागमती नदी में सब दाह संस्कार क घूरल मलामी चढ़ल ओ ऑटो के ट्रक ठक्कर देलासँ ऑटो के चालक सहित 3 गोटे यात्रु घायल भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय के अनुसार घायल 3 गोटे के हेटौड़ा के चूरे हिल अस्पताल में इलाज भ रहल अछि। मृतक बागमती गाउँपालिका वार्ड नंबर 8 रहनिहार 58 बरखक राम बहादुर गोले रहल पुलिस जनौलक अछि। दाङ में बबई नदी में नहेबाक क्रम में डूबि कऽ 2 किशोरी बेपत्ता भऽ गेल अछि। एक गोटे के सकुशल उद्धार कयल गेल अछि। बबई नदी में नहाय के लेल दंगी शरण गाउँपालिका वार्ड नंबर 2 के 14 वर्षीय रमा शाह आ सल्यान के दमाचौर एक घर भऽ दंगी शरण में मामा घर पहुँचल 14 वर्षीय गोमा चंद डूबि कऽ बेपत्ता भेल पुलिस जनौलक अछि। तुलसीपुर उप महानगरपालिका 11 के मोतीपुर नजदीक शनिदिन दोपहर में बबई नदी में नहेबाक क्रम में ओकरा सब के डूबि कऽ बेपत्ता भेल आ खोजी भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय तुलसीपुर के प्रमुख डीएसपी पुष्पराज मल्ल जानकारी देलनि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल प्रहरी आ स्थानीय के टोली बेपत्ता सबके खोजी कर रहल अछि। नदी में डूबल दंगी शरण गाउँपालिका वार्ड नंबर 2 के 13 वर्षीय निरुता बस्नेत के उद्धार कयल गेल पुलिस जनौलक अछि। हुनक अवस्था सामान्य अछि। डेंगू के कारण थप एक गोटे के मृत्यु भेल अछि। एखन धरि डेंगू से 52 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौलक अछि। गत साउन से एखन धरि 43,685 गोटे संभावित डेंगू के बीमार सब देखल गेल मंत्रालय के तथ्यांक अछि। देश के 77 जिला में डेंगू फैल गेल मंत्रालय जनौलक अछि। शनिदिन 43 गोटे कोरोना संक्रमण तहिना शनिदिन 43 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। 798 नमूना परीक्षण केला पर ओहि संख्या में संक्रमण पुष्टि भेल अछि। 48 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त भऽ गेल छथि। एक सप्ताह के समय में सोना के मोल प्रति तोला 100 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ के अनुसार गत सप्ताह के शुक्र दिन के तुलना में एहि सप्ताह के शुक्र दिन धरि उक्त मूल्य घटल अछि। गत सप्ताह के शुक्र दिन छापावाला सोन के मोल तोला में 94,100 रुपया छल, तहिना तेजाबी सोन के मोल तोला में 93,600 रुपया छल, जे सप्ताह के शनि दिन धरि आबि चुकला पर छापावाला सोन के मोल 94,000 रुपया कायम अछि, तहिना तेजाबी सोन के मोल 93,500 रुपया कायम अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फिर से। जनकपुर धाम में 5 दलीय सत्ताधारी गठबंधनक शीर्ष नेता सब गठबंधन जीती परबाक दावी। दियाबाती शुरू भेल संगे काठमांडू लगायत देशभर के बाजार में सामान खरीद करवला सबके भीड़भाड़। किछु नेता सब चुनाव में टिकट नहीं पौने में काना पर के कोनो आवश्यकता नहीं रहल नेकपा एमाले के अध्यक्ष ओली के बोली। प्रतिनिधि सभा प्रदेश सभा समानुपातिक सांसद पद अपन पार्टी मात्र नहीं बेचने राप्रपाक अध्यक्ष लिंगदेल के कहब। आ मकवानपुर में ट्रक ऑटो के ठक्कर देला से 1 गोटे के मृत्यु, 3 गोटे घायल। अपन न्यूज एखन के लेल एतबा। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।